हे चलू ने हम चलू ना देखियो कतऽ चलि गेलखिन बड़की दीदी अखन तक नहि घर एलखिन हँ। किछु समझमे नहि हमरा आबि रहल कि ककरा एतऽ गेल छथिन नहि गेल छथिन। कनिया बैठले रहबै भरि दिन की कहै छथिन ए जा केने फूल लए कैला जाइ छथिन। कमसँ कम एकरा सबके डेंगा ठेठा दितियै। आँय आ ओ कतऽ गेलै छोटकी? छोटकी यै घरमे छथिन। छोटकी की भेलै? बाप रे बाप, जकरा घर में दू दू गो जुआन मौगी रहतै काज करे वाला दिया देली ओकरा घर में काज तो रहतै करत। आँय एको गो काज अहाँ दुनू गोटे सही से नहीं भऽ रहल यऽ बुझलियै? तऽ कथी कहैत रहै छियै? कथी इहे पिटियै पीटै छै? देखियौ बर्तन ओहिना माँजै लए छै। ई देखियौ तऽ पटना टोकरी अहाँ नीक जकाँ नहि हैत तऽ घर सबमे झाड़ू लगा कऽ आ नीप लेब एकरा छी बुझलियै? लोक अपना मोन अङ्गना घरके चमकैने रहै छै। एगो बात पुछियऽ की कतऽ जाइ छथिन से? हमे हँ देखियौ अहाँके तऽ पते यऽ जे हमरा सिर पर कते टेंशन रहै छै। कतऽसँ नून अयतै, कतऽसँ तेल अयतै, कतऽसँ हल्दी मसाला अयतै, कतऽसँ खेतवलाके पैसा पड़तै, खेत जोतायल जेतै, टेलरवला लग जेबै, बोरिंगवला लग जेबै, जन बैजन लग जेबै, टोला पड़ोसामे कनि दीदी आर लग टोलवला से ठाढ़ भऽ गेली एक रत्ती बतिया लगली। जाइ छथिन खाली पचकर्मा करे लगी आ कहै छथिन जे ई कऽ के आबै छियै सब कुछ हमही दुनू गोतनी करैत रहै छी तऽ खाली अथी कऽ के आबै छथिन। देखियौ देखियौ केना ठहराइ छै हमरा पर। आइये आइ तक मझली एक बेर जुबान नहि अलगेलकै हन हमरा पर। अहाँ केना छोटकी बोलैत रहै छियै हमरा पर? हाँ कहलियनि हमरा बहुते दिन से माछ खाइके बहुते मोन करै छै। देखियौ अच्छा कोइ बात नहि, कनि अखन तऽ पाइ नहि छै, दऽ देलियै दमकल वालाके आ 200 रुपैआ हे जरमे रखने छियै तऽ जाइ छियै ट्रैक्टर वालाके देबै। मूँग खेत जोति देलकै तऽ बड्ड तगेदा दै छलै। पाइ आर होइ छै ने मानि देबै बना कऽ दुनू आदमी खा लेब। देखियौ बाते बाते भूलि गेलियै। आबै छी बोले नहि रहै किराना दोकान वाला बुझलियै? आ हे आ दुनू गोतनी सब काम काज कऽ कऽ रखम जाबे हम आबै छी। हाँ ठीक है जा ठीक। समझे अपना आर के लागे कि जौन समझ के रखने कि की समझ के रखने कि समझे में नहीं आवे। तऽ ओहे लगी ना हम बजलियै। हाँ तऽ कहलखिन हँ जे मझली आज तकले कुछो न बजलै आ छोटकी मतलब बाजै छै। हम तऽ नहीं बाजै छै, हमरा नहीं आदत यऽ, हम कहियो नहीं बाजने छै डरे, ताहि दुआरे नहीं बाजैत रहै छै। लेकिन हमरा से नहीं एते बर्दाश्त होतै। बतबियौ तऽ एते दिन भऽ गेलै एला अभी तक कहियो माछ नहि तऽ हम खेलहुँ ढंग से आइ तक। तऽ कहलियै तऽ की कहलक? कहलखिन तऽ सुनलियै नहि जे बोटिंग वाला की ककरा कहलकै तकरा पैसा दऽ देलकै आ 200 रुपैआ तऽ ट्रैक्टर वाला के देते। अपना सबके खाली खटैत रहियो आ लाबे के बेरा कहियन जे 200 रुपैआ है एकरा देबै ओकरा देबै उहे बढ़ाबैत रहै छथिन। तऽ देखो ने कते काम अड़ा कऽ गेलनि, ई करू ओ करू, कते दिन अपना सब करैत रहबै काम काज? एना करबै तऽ चलतै? बतबियौ तऽ जाहिमे कुछो न हन तब तऽ इतना अथी करैत रहै छथिन। हमरा एगो बात नहि समझ आबै ई जे हमेशा कहै हमरा बहुते टेंशन यऽ बहुते टेंशन यऽ, तऽ हिनकर टेंशन है कोन चीजके? ना हिनका बेटा है ना बेटी है, आँय तऽ केओ एतऽ रहै है तऽ फेर टेंशन कथी अहाँ के? ने बुझबै, हम तऽ कनी बाद में अयलियै लेकिन उ तऽ अहाँ ने बुझबै, अहाँ तऽ अयलियै कुछ ना दिन भैया अयला एहिठाम भेल रहै छै अहाँके। बुझबै जे भैया के तऽ टेंशन ओहो तऽ एतऽ नहि रहै छथिन। समझमे नहि आबै टेंशन हुनका है समझे कोन। में नहीं आबै छै, किछो खाली नहि। टेंशन खाली टेंशन। हम बुझि गेल छी हिनका कुछो नहि, हिनका हमर घरवला बाहर से पैसा भेजबे करे आ भैयो पैसा भेजे। हाँ सब पैसा अहाँके लऽ लऽ देवर कऽ। देवर भी पैसा भेजबे करैया ओहे सब अथी है टेंशन। हाँ और किछु नहि, सब पैसा लऽ लऽ कऽ उड़ाबे है पैसा के और किछु नहि फुटानी करै करैत रहै छथिन आ ई सब भैया बैल लेखन अपन घर में दुनू मौगी अपने नया नया खटैत रहो। नया नया कान वाला पहिरे, नया नया साड़ी पहिरे, हर चीज पहिरे आ हमरा सबके किछो नहि दे, नौकर समझ के रखने अब घर के अपनो सारा सबके काम कुछो करे। नहीं करबै जितना रहथिन उतना। सुनू ना की सुनै तऽ नहि ने है? कहलहुँ ओकर तऽ नहि है, चलि गेलै मुटकी अङ्गनासँ। कहलहुँ कि एना नहि अङ्गना से भागेवला है। हाँ ई बात तऽ ठीक कहलियै। एकरा ने कोनो रास्ता देखाबहे पड़तै बुझलियै कि नहि? तनी अहाँ बड़ छियै ने, अहाँ जे करबै सएह ने पीछे पीछे अहाँके हम करबै। हम की सोचै छियै एकरा ने खानामे ने जहर मिला कऽ दऽ दै छै खाइ ले। हम तऽ कहै छी मर्डरे कऽ दियौ। मर्डर कऽ दियै? हाँ ओहो करैमे पैसा बहुते खर्चा होइ ने, पैसा हम कहाँ से ओते आनबै मर्डर न करबा? रहत बाँस ना बाजत बाँसुरी। नहि नहि मर्डर हम नहि करबा सकै छियै, एते बड़का पाप हम नहि कऽ सकै छियै। सुनू ना तब दोसर कुछ सोचू दोसर किछो तो हम इहे सोच रहल छियै कि ओकरा एते ने उछन्नर अपना दुनू दियादी मिलके करब एते ने उछन्नर करब कि घर छोड़ के अपने उ भागि जेतै पागल पागल भले भ जाए। हाँ एतऽ से भागि जेतै एते ने उछन्नर करबै कि अपने घर छोड़ के एतऽ से चलि जेतै। बढ़िया अहाँ सोचलियै। हाँ न एतऽ रहतै न बजतै बाँस न बजतै कुछो नहीं करैके। देख लियौ अभी तऽ नहीं अंगना में अपन अपन काम करू एबे करतै जे घड़ी नहीं आयल एबे करतै कुछो ने काम भेलै करू काम। फेर हल्ला करे लागल। देखियौ बाबरा हम दू ठामसँ काज कऽ कऽ लेकिन अहाँ सब बुते एको काज नहि होइए। बुझाइ छै कि ओकरा अहाँ पूछै छियै डंगाइयो कि नहि डंगाइयो ओ अंगना घरके पूछै छियै बाहर की करै छलियै एत्ता तक करैत रहै छै काम तब पर भी बजैत रहै छथिन। हमरा नहि आबै तऽ इहे कह देथुन ने काम तऽ खाली हमरे अड़ाबैत रहै छथिन जे काम करै लए। हम ककरो बाबूके जान छियै जे खाली काम करियै। आँय बाप रे बाप आइ मझली कनिया अहूँके गाल फूटऽ लागल। तऽ कते दिन हम बर्दाश्त कऽ करैयै? आँय सब दिन तऽ बर्दाश्ते करै छियै हमरा बुते नहि बर्दाश्त होता। अहाँ सब अपन काम अपने करल करू। अहाँ दुनू तऽ एना बजै छी कि जेना कि जे लगै छै जेना कि हमरा पाँच गो बाल बच्चा छै खेनार के नाम नहि लेबै कह दै छी हम हमरा तऽ ठोठिया देबो हम। एते अहाँके हिम्मत भऽ गेल की अहाँके नौकरियारी नौकरानी छी जहाँ अढ़ा के चल जाइ छियै दुनू गोतनी के करैत रहै छी भर भर दिन खटैत रहै छियै तैयो आबै छियै चढ़ल बढ़ल। आइए की ने कैली दुनू गो तीन तीन गो धिया पुता अहाँ दुनू के यऽ से बेटा अहाँ सब के यऽ मने पट पट परानी अहाँ सब छी तऽ अहाँ सब नहि कमेबै हमरा एगो पेटला घरे बार जे हम होतरल फिर तऽ हम का हिस्सा लगबै छी दुनू से? हम सब तऽ बैठल रहै छी। हमर सबके रहै तऽ हमर सबके कमा कमा के जे भेजे है तऽ हम रखै छियै कि इहे रखै छथिन सबटा पैसा। एगो कहले माछ खरीदे ला से इनका बुते पार नहि लागल 200 रुपैया के माछ। आय खाए खाए बिना कहियो कटा देलक बाहर से ओने खरीद के छोला लगी खाली शौक रहै छै नीक नीक साड़ी आ नीक नीक चीज पहिरतै अपने। साड़ी कथी सब चीज हमही पहिर लेली हन ओहिना जे एको धूर घर में उपया जे नहि रहै तऽ ओहिना पाँच कट्ठा हे बड बोले छै ठठुआ था के चाप दियौ न की बिगाड़लियै सबक तऽ राज अहीं छियै कहै छै आरो की बिगाड़लियै? बाप रे बाप ये जे घर में बड़ दियादनी रहै छै सास बने रहै छै त के बड़ दियादनी बहुत कदर कैलियै अहाँ के हम। बड़ दियादनी वाला एको गो फर्ज निभेतियै रहे ना कहाँ निभेलियै? नौकर समझ के हमरा आरके रखने छियै। घर में एगो दुनू खाय ला बनबै छियै अंगना घर करै छियै भात भुस्सा पेट कमी दै छी सब चीज ओरिया और सब कुछ अहाँ कहबै छलै की घर ओना नहि होतै ओना नहि होतै ओकरा ना दियौ अहाँ देखाबे पड़तै। समझ हम तऽ एते दिन बर्दाश्त केलहुँ आब चलू चल एकरा पेन्हाउ कहै छै तऽ घर में घुसल छै चल निकल निकल बाहर घर में तऽ ना ई बात पकड़ दियौ कनिया ये दिन देख ले आज सब के करतब केली हो। एक तक करम जरल तऽ स्या बजर खसुआ चलि गेल कोहबरे घर में छोड़ के ओकरा आशा में 14-15 साल से तेरा पेरी देखे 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 ते घर में अभी तक अस्थायी भेल छी कि जाइए ते कहले ते लेकिन सास मरत मरत कह कह गेले जे कनिया इतना हमरा भेजुआ बुझलो ना पर के छोड़ के जाइ छियै देखैत रहियो। देखियो दियोर सबके बेटा समझ के घर में पोसलिए रहलिए। हां बेटा समझ के रखती रहे त पुतहु के ना बेटी समझ के पुतहु समझ के रखती रहे हमरो सब नौकरानी नहीं बना के रखती रहे। कौन हम कसूर केलु घर के काज के कर बेटी पुतहु नहीं करे छै से कहू त अहूँ ने कह सकै छलियै संगे तीनू ने मिल के कह सकै छलियै त अहाँ ओहि अंगना ओहि अंगना बैस के हमर सबके खाली खिस्सा बतियेबै। आँय कतौ नहि बैसै छी बड़ पहिले होइ ने रहलियै ओते हमरा सबके नहि सुनके ई निकलू अंगना से बहुत बर्दाश्त छै। नहीं कनिया कतौ नहीं कनिया ना अहाँ के घर में नहीं रहेला है दुनिया में सबके भीख दे समझली ना के लिए भीख मांगे आज जाहिला पर नहीं भागा केना ने बगा मांगे बहुत बड़का दुनिया जाओ रोड पे बैठ के मांगा भीख बुझलो ना बात नहीं कनिया नहीं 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 हम सब के होल अपने कहले लेकिन हमरा नहीं भागा घर से अहाँ के आज जाहिला पड़त कुछ ना जहां दुनिया जहां रोड पे जकरा से भीख मांग के खाइला होय त अहाँ मांग के खाइत रहम लेकिन ये घर में कभी भी लात नहीं। हां जाओ निकले ला कहै छै हां जाओ नहीं नहीं चलो बर्दाश्त कर सकै छै बहुत बर्दाश्त बाप रे बाप ई त बहुत ठीक है चलो ना ए दे आग लगा के मार दे बुझलो ना हम त जाओ। चल जेतै। बाप रे बाप, हम अंगना के कांटा निकलल अपना नाको चैन क देलक। हल्ले सुनू ना। हां जाओ ना, एक कप चाय बनेने आउ ना, थकि गेलहुँ बहुते। ठीक छै, हम बनेले आउ। जाओ बनेने आउ, आब काम हम करै छी ओरिया के। कभी सपना में नहीं सोचने हमर जिंदगी यहाँ तक पहुँच जेतै। भले अपना कोख से जन्म नहीं लेलकी, लेकिन सास के दिए हुए वचन के निभेलिए दिल से, और बेटा समझ के दोनों दियोर के सीना लगा के पोसलिए ताकि बेटा के बदला बेटा बनते। लेकिन पता नहीं हमारी जिंदगी ये तब तक पहुंच जेते। एक दिन हो गेल भूखे, लास्ट ककरो लगे नहीं जा रहल छी, केकरा घरे जाओ मांगे ले नहीं जाओ। अगर मर भी जाओ तो लोग कलक लगा देहन चले ओहन चले, ते हम मर गेले। दियोर सब घर पर नहीं है, की करी नहीं करी कि समझ में नहीं आवे, लेकिन भूखे कितने काल रहो। हे भगवान, कि हमरा किस्मत में लिखला ना ही पति के प्यार मिलल हमरा, ना ही सास ससुर के प्यार मिलल, ना ही बाल बच्चा के प्यार मिलल। अगर नहीं प्यार मिलल तो कोई बात नहीं, कम से कम आधा उम्र में हमरा हाथ में बाटी तो नहीं थमता रहा। इत परित हिताई मिताई साथ छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तोहर के साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ देला। बनेला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, के करो बनैबा त केहू तोहर होई ना। बनेला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, अपन बनैबा तोहर केहू अपन होई ना, केहू अपन होई ना। हे भगवान, आई कोई नहीं हमरा अपन भेलै। और मैं बाप दिल खुश लगा उसे दिल के पति के साथ अपन जिंदगी जीते थे, लेकिन पति साथ छोड़ के केकरो और के साथ खुश है। संसार में ना पति अपन भेलै त गोतनी दियादनी के कर के होइ छै, लेकिन हम कहियो नहीं समझलिए जे हमर दियादनी छियै। सब बेटा समान पललियै और गोतनी के पुतोह समान मनलियै, लेकिन आइ भीख मांगे उतार देलक। ये दीदी दीदी भात नहीं बनेने कोई बात नहीं खा के पानी पी ले। बड़ी जोर से भूख लागल छै। स्टार्ट। की करै छियै? नहीं कुछो, खाना खाइ छियै। खाना खाइ छियै? इधर घर पर नहि खेबै खाना? हमरा पास घर नहीं छै, घर से भगा देलकै सब। ओहो, घर से भगा देलक? हाँ। 2 दिन के भूखल छलियै तऽ भीख मांगि कऽ अनलियै तब खेलियै। चलू ना हम खियाब, हमारे साथे चलू। हम कतहु नहि जायब केकरो संग। चलू ना, अहाँके जते मन होत जे मन होत से खियाब, चलू हमरा साथे। ना हम नहीं जायब। कोई बात नहीं, हमरा भूख लगतै तऽ हम भीख मांगि कऽ खा लेबै, लेकिन हम केकरो साथ चलू ने, हम खियाब ने अहाँके। नहीं देखियौ हमरा अहाँ देहमे नहि भीड़, हम नहि जाइ छी। चलू ना हम अहाँके खियाब, जते मन होत तते खियाब। हम कहली ना हमरा देहमे नहि भीड़, हम नहि जायब। हे चलू ने। हमरा छोड़ू ना, देखियौ की करै छी रे एकरा? नहीं कुछो, ई कनी ना कथी त ई ना अथी अथी मारे ला जाइ छै। भाभी हे भाभी, अहाँ के एहन हालत के बना देलक? ई के है एकरा चिन्है छी अहाँ? हमरा जबरदस्ती घिचने जाइ छलै ओने। हम कुछो ना, ई भूखा छलै, हम कहलियै चलू अहाँके हम खाना खियाबै एहन छी। गंदा कान फिल्म करबी? चल कान पकड़, कान पकड़, उठ बैठ कर। घर कहाँ रे? आई के बाद देख लियो ना इन्नी तो चरसा नाप लेबो। भाग यहाँ से। भाभी अहाँ के एहन हालत हालत के कऽ देलक हन? हमर हालत के करते बौआ, हमर हालत तऽ समये कऽ देलकै इंसान के। हमरा 1 साल गेलै, 1 साल भेलै बाहर गेला, अहाँ के एहन हालत? अहाँ भूखल प्यासल आयल हन, घर जाउ हम आबै छी। नहीं हम अहाँ के लऽ के जायब। अहाँ सच सच बतेबै अहाँ के की भेल? नहीं हमरा किछु नहि भेल बौआ, किछु नहि भेल। भाभी अहाँ चलू, अहाँ घर चलू। तबे ने हमरा नहीं बताओ, मगर हम घर में पूछ लेबै सबसे। जा फोन आर नहि केलियै अहाँ? गोर लागै छी। फोन आर नहि केलियै? कतऽ चलि गेल छलियै? ई बात दिन लऽ कऽ कहाँ गेल छलियै अहाँ दीदी? हाँ बाप रे दीदी, पहले हमरा ई बताओ कि भाभी के एहन वेशभूषा के केलकै? वेशभूषा कोन वेशभूषा के केलकै? हाँ ये दीदी, अहाँ के तऽ कते बेर से हम खोजै छलियै। हम बाहर से आबै छलियन, स्टेशन पर जे टेम्पू पकड़लियै तऽ ओ रोड पे छोड़लक हन, तऽ ओन्नी से पैदले हम आबै छलियै गाछी दने, तऽ देखलियै भाभी के भीख मांगे। आ एगो छोड़ा के देखलियै जबरदस्ती एकरा पकड़ने छलै हन। बौआ खामो खाम कथी ले, हमरा खातिर अहाँ सब घर उजारो, अहाँ सब कुशल कुशल अपन घर बसाओ और हमरा जा दिया एठन। नहीं भाभी हमरा पहले ई बताओ कि अहाँ के ई वेशभूषा के केलक? क्यों नहीं हम से जाने चाहे छी। ये आके सिखाबै हमरा आर के बारे में, तें हम ते लड़ाई करै छी अहाँ सब हमरा सबसे। हम एकरा सबके काम मरबै छलियै ना घरमे, ताहि दुआरे दिक्कत होइ छलै हमरा सब, एकरा सबके हम दुख दै छलियै, ताहि दुआरे ई सब हमरा स्थितिमे आनि कऽ और घर सब बेघर करि। कोई बात नहीं बौआ, अहाँ सब अपना परिवार बसाओ और हमरा यदि हमरा वैसे भी के छै दुनिया में न बेटा छै न से छै हमरा देख आई भाभिए के ल के ई घर हो दुआर हो तू एकरे भगाबै छी हैं? ई घर के आन बान शान सब भाभी है बुझली। कथी कहली भाभी के बारे में? तू सब भाभी के बारे में एक लफ्ज भी नहीं बोल सके छी बुझली ना। खबरदार हो तोरा सबके कि आइ के बाद भाभी के तू सब कोनो काम ला कहबी या कुछो ला कहबी, भाभी है घर में रहता है निकलबी तो तू सब भाभी नहीं घर से निकल सके है। एहन बात नहीं कही कोई बात नहीं। अच्छा भऽ गेलै भैया अब गलती भऽ गेलै अब एहन नहीं करबै हम दोनों गोतनी में कोनो गोटा नहीं करबै। ठीक छै भाभी जाओ वहाँ की कहा दीदी गोर कपड़ा फटल जुटल पहने छी अब एहन गलती नहीं करबै। कोई बात नहीं माफी मांगना अहाँ सब सही छी भऽ गेलै मुंह देखे यार कहने चलो कि हमरा माछ खुआ दू नहीं होते रहे अड्डे जाना।